मुर्दाबाद मुर्दाबाद। शर्म करो शर्म करो, शर्म करो शर्म करो। जिंदाबाद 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 जिंदाबाद। पटना तारामंडल में दैनिक जागरण द्वारा 2 दिवसीय आयोजित हिंदी संवादी कार्यक्रम और ओहि कार्यक्रम में जे छै से मैथिली के भाषा नहीं कहि बोली कहि कऽ जे छै से अपमानित कयल गेलैए और एकरे विरोध में जे छै से तारामंडल के बगल में मतलब गेट के सामने में अपने सब देख सकै छी जे कोन तरह एक से एक विशिष्ट व्यक्ति और एहिमे साहित्यकार लोकनि सेहो छथि, युवा एहिमे मिथिला स्टूडेंट यूनियन के जे छै से युवा सब सेहो छथि, ओहिमे युवा साहित्यकार बालमुकुंद पाठक इत्यादि इत्यादि जे छै से मिलकऽ एहि तरहक जे कार्यक्रम छै तकरा विरोध प्रदर्शन कऽ रहल छथि। बिहार संवादी जे खास कऽ कार्यक्रम छै एहिमे कुणाल जी सेहो छथि, एहिमे डॉक्टर रामानंद झा रमल से रमन सेहो छथि। तऽ सबसँ पहिले जे छै से हम कोशिश करब जे हम कुणाल जीसँ जे छै से बातचीत करबाक कोशिश करै छी और कुणाल जी से हम आग्रह करबनि जे कनि अपने एक रति उठि जाइ, कनि एक रति सर उठी, अहाँसँ हम किछु बातचीत जे छै से करबाक कोशिश करब। और तकरा बाद अहाँ देख रहल छी जे कोन एहि रौदमे जे छै से केना एहिठाम बहुत रास संख्यामे जे छै से मैथिल सब छथि। चूँकि कुणाल के जे पहचान छनि ओ एकटा एहन व्यक्तित्वके रूपमे पहचान छनि जे मैथिली ड्रामाके जे छै से स्थापित करैवला व्यक्तित्वमे से एकटा छथि, लेकिन आइ ओ जे छै से भाषाके लेल एहिठाम लड़ाइ लड़ि रहल छथि। कुणाल बाबू बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिररमे। और सबसँ बड़का बात जे एहिठाम जे विरोध प्रदर्शन छै एहिके मूल मकसद की हमसे जानना चाहब अपने से। मूल मकसद छै मैथिली के प्रति जे सत्ता षड्यंत्र छै, सत्ता लगातार पूरा आज़ादी के बादे से मैथिली के लेल षड्यंत्र करैत रहल है। आ एकर बाद एखुनका जे वर्तमान सत्ता छै ओ मिथिला क्षेत्र के विभिन्न अंचल में बांटि कऽ मैथिली के सीमित करबाक कोशिश केलकैए, जेना कोशी अंचल, सीमांचल, अंगिका अंचल, बज्जिका अंचल आ बाँचल क्षेत्र के मिथिलांचल कहि रहल छै और मैथिली के एकटा जातिक भाषा के रूप में प्रचारित करबाक प्रयास कऽ रहल छै। ओकरे ओकरे टिप ऑफ आइसबर्ग छियै ई एकरा बोली कहनाइ, जहन कि जखन जखन मैथिली रहै तखन जे तथाकथित हिंदी छै जकरा हिंदी हम कहै छै जे कि गलत गलत एक्सप्रेशन छियै गरी, तऽ ओहि समयमे कतौ कतौ एकर अस्तित्व तक नहि छलैए। लोक भाषाके रूपमे मैथिलीके 1000 वर्षक इतिहास छै, एकर साहित्य छै, एकर संस्कृति छै, एकर एकर शब्दकोश छै, एकर व्यापक बोलीके भंडार छै। एतेक रास बोलीके भंडार एहि संसारमे शायदे कोनो भाषाके पास हेतै जे मैथिली भाषाके पास छै। ताहि भाषाके जे छै से जाहिल आदमी सब से अपमानजनक रूपसँ अथी करलियै, तकरा लेल हमरा लोकनि प्रतिरोध करब। कुणाल जी अहाँके एना नहि लागि रहल है चूँकि एहिमे चाहे ओ वीरेंद्र झा होथि या फिर अहाँके गिरीन्द्रनाथ झा होथि, या जखन हमर अपने घरके आदमी जे छै से अगर एहन तरहक बनि सकै छथि जे जखन हमरा चाहे ओ कोनो विधाके लोक होथि हुनका कतबो सम्मान भेटनि, लेकिन जखन हमरा भाषाके बोली कहिके अपमानित कयल जाइए तखन फेर ओ ओहि मंचके शेयर करै छथिन, ओ मंचके साझा करै छथिन, तऽ कतहु ने कतहु कमी हमरा सबमे अपने अइ। नहि, हमरा सबमे कमी नहि, मानव इतिहासे गुण छियै जे अहाँ ओहिठाम जयचंद पैदा होइ छथि, पृथ्वीराज सनक शासकके खिलाफमे देशभक्तके सामने जयचंद साबित होइ छथि। बहुत रास अहाँके इतिहास देखब जहन स्वतंत्रता आंदोलन चलैत रहै तऽ तत्कालीन एखन राजनीतिमे महामहिम बनयवला लोकसब जे छै से अंग्रेजक पिट्ठू बनल छलाह। तैँ ई बहुत अनहोनी बात नहि छियै। एहन निहित स्वार्थवला लोकसब, बेवकूफ और शैतान किस्मके लोकसब जकरा मात्र अपने टा जेबी भरबाक रहै छै से सब सत्तासँ हाथ मिला लैए, ओकर सबके परवाह जनताके नहि करक चाही, ओकरा खाली देखार करक चाही, देखार करक चाही और ओकरा से प्रताड़ित करक चाही सार्वजनिक फ्रंट पर। जी बहुत बहुत धन्यवाद। तऽ छलाह कुणाल। एहिके बाद हम डॉक्टर रमानंद झा रमन से जे छै से आग्रह करबनि, चूँकि बड़ा प्रखरवादी लोक छथि और हिनकासँ जे छै से ओहने प्रखर सवाल जे छै से हम सर अपनेके नहि लगैए कि अपना सभक ओहिठुनका जे मतलब बहुसंख्यक जे साहित्यकार लोकनि छथि ओ ततेक काल तक लिखै छथि जतेक काल तक हुनका मैथिलीसँ पुरस्कार भेट जानि, और जहिया मैथिलीसँ पुरस्कार भेट जाइ छनि ताहिके बाद ओ मैथिलीके लात मारिकऽ हटा दै छथिन, हिन्दीके भऽ जाइ छथि। की कहबै एहिपर? देखो ई बहुत तक हद तक सत्यो छै जे मैथिलीमे ओकरा सबके कहै छै ने स्टेपिंग स्टोन जकरा कहै छियै, तऽ मैथिलीमे हुनका एखन कनि लोक पूछऽ लगै छनि तकर बाद ओ हिन्दीमे चलि जाइ छथि। आ किछु एहनो छथि जे केवल पुरस्कार लेल मैथिलीमे रहै छथि। ई दुनू गप सही छै। हँ, तऽ एहिमे एहन तरहक जे षड्यंत्र भऽ रहल छै, एहि षड्यंत्रके पाछाँ ई नहि लगैए जे मैथिली मीडियाके एस्टैब्लिश नहि भेनाइ सेहो एकटा कारण छै? बहुत बहुत सही कहै छी अहाँ जे मैथिली मीडिया रहितै, हमर जे अपन प्रचार तंत्र रहितै, हमर गप कहितै, से तऽ हमर अपन तऽ अछि नहि। जेना इएह देखियौ, 2 दिनसँ कार्यक्रम भऽ रहल छै, कोनो समाचार पत्र एकरा नहि छपैए, किया तऽ ओकरा सबके अपन मित्रता छै, हमर अपन कोइ मित्र अछि नहि। तखन तऽ हमर सबके मीडिया जा धरि सशक्त नहि हैत तखन हमर सबके स्वरके, हमर आवाजके, हमर माँगके से बहुत व्यापक स्तर पर से ओकर प्रचार प्रसार नहि भऽ सकैए आ संलग्नता सेहो ओतेक नहि भऽ सकैए से लोकके। अहाँके एक तरहसँ एकरा कनिक सकारात्मक दृष्टिसँ अगर देखल जाय तऽ अहाँके ई नहि लगैए कि दैनिक जागरणके ई षड्यंत्र जे छै से कतहु ने कतहु मिथिला मैथिलीके लेल एकटा वरदान साबित हेतै, जे जाहि तरहे सब संस्थाके लोक या नानान विधाके लोक एहिठाम आबिकऽ जुटला है? देखियौ, ई एकर षड्यंत्र हमरा लेल ओ आशीर्वाद हैत कि नहि हैत ई तऽ बहुत अथी छै, कहनाइ ठीक नहि छै, लेकिन कखनो कखनो एहन भाषाके जीवनमे, लोकक जीवनमे एहन बिन्दु अबै छै जे ओकर सम्पूर्ण गतिके जे शिथिल तथा गतिमान कऽ दै छै। जँ एहिसँ हमरा सबके एक जागरण आबि जाय, जागरणक एहि दुष्चक्रसँ यदि हमरा लोकनिक जागरण आबि जाय तऽ से नव अध्याय कहल हँ, नव अध्याय कहल जेतै। हँ। युवा सब जे छै सक्रिय भऽ रहल छथि। बीचमे जेना आइ हम रामदेव बाबूके मैसेज देखलियनि हेँ जे बड़ा नीक जे छै से नैतिक समर्थन देलखिन हेँ। आ चूँकि अहाँ अपनो एग्रेसिव लोक छी, हमहूँ एग्रेसिव लोक छी, तऽ 3टा एग्रेशन हमरा आइ देखायल हँ। आओर ताहिमे जे युवा सब छथि तिनका जँ डॉक्टर रमन जे छै से दै छथिन अपन नैतिक समर्थन, एहिठाम कुणाल बैसल छथि, ओम्हरसँ जे छै से रामदेव बाबूके समर्थन भेट रहल छनि, तऽ केहन भविष्य देख रहल छी? देखियौ, जे हिसाबसँ एखन 2टा पक्ष होइ छै, एकटा होइ छै आन्दोलनक पक्ष, समर्थनक पक्ष, आ दोसर होइ छै लेखनक पक्ष। तऽ दुनू जे पक्ष छै से एखन मैथिलीके, मैथिली भाषा साहित्यके से गतिमान करैपर लागल छै। आ देखबै जे सम्पूर्ण देशमे कोनो ने कोनो स्तर पर युवा लोकनिके रचनात्मक गोष्ठी भऽ रहल छनि, तऽ ओ एकटा पक्ष छै ओ, आ दोसर पक्ष ई छै आन्दोलनात्मक पक्ष छै। तऽ दुनू पक्ष जँ सम्मिलित रूपसँ आगू बढ़ै तऽ निश्चिते एकरा से एकर भविष्य, एकर लाभ से सुनिश्चित छै। बहुत बहुत धन्यवाद। ई छलाह है डॉक्टर रामानंद झा रमन। और एहिके बाद हम कोशिश करब जे बाल मुकुंद पाठकसँ जे छै से हम बातचीत करी, चूँकि बाल मुकुंद जे छै से प्रोग्रामके कोऑर्डिनेट कऽ रहल छथि, सागर जे छै से सेहो एहिमे छथि। बाल मुकुंद, ई जे प्रोग्राम एहिठाम अहाँ सब कोऑर्डिनेट केलहुँ हेँ, कतेक सहज छलै या कतेक मुश्किल भेल अहाँसँ से जानऽ चाहब? किछु अर्थमे जमीन पर आनब एकरा, ई सोशल मीडिया पर जे एक तरहसँ ई माहौल बनलै ओकरा जमीन पर आनब कनि कठिन काज सब दिनसँ रहलैए, से अहूठाम रहलै। कनि एहिठाम MSU सङ्गे आन फराक समस्या सब छै, एहिठाम कनि टीम अपेक्षाकृत बाँकी जगहसँ कनि हल्लुक छै, ओतेक भकरार टीम नहि छै, तऽ ताहि चक्करमे कनि हमरा सबके असुविधा भेल। एकटा साहित्यकार, एकटा कवि होबाके नाते हमरा लागल जे एकटा ई मैथिली सङ्गे जे अपमानजनक भाषाके प्रयोग भऽ रहल छै, असंवैधानिक भाषाके प्रयोग भऽ रहल छै, एकरा विरोधमे एकटा स्टैंड लेबाक चाही हमरा सबके। आ हम एहिमे आगाँ बढ़लहुँ, साहित्यकार लोकनिके सेहो कॉन्टैक्ट केलियनि, MSU के सागर, दिवाकर, सुमित, अमित, रजनीश प्रियदर्शी, हिनका सबके कॉन्टैक्ट केलियनि। आ एकरा हमसब जे छै से काल्हि 20 गोटे रही। आ साहित्यिक प्रभागसँ मात्र एहिमे कुणाल जी जे एकटा रंगकर्मी आओर कवि छथि ओ मात्र उपस्थित भऽ सकल रहथि, आ 1-2टा लड़का किछु काल लए आयल छलै तऽ ओ कने मुश्किल रहलै। मात्र MSU के एकटा सपोर्ट रहलै। आ हमरा सबके कोलका ई जे रहल विरोध मार्च ओ बहुत सफल रहल। किछु ओहिमे हमरा सबके टेक्निकल भूल भेल छलै, हमसब प्रशासनके नहि बता सकल छलियनि, अनुमति नहि लेने रहियै, जे ताहि कारण एहिठाम बैसनाइ, बात केनाइ, नारा लगेनाइ कने कठिन काज रहै। तथापि हमसब ओकरा जे छै से एकटा सही जगह देलियै। आ हमर सबके मुख्य बात यऽ जे अपन विरोध जे यऽ, जे हमरा सङ्गे जे ई अभद्रतापूर्ण काज भऽ रहल यऽ तकरा जे छै से दूर तक पहुँचेनाइ, आ ताहिमे मोटा मोटी काल्हि हमसब सफल रहल छलहुँ। आ तकरा तदुपरान्त हमसब चेतना समितिके जे विद्यापति भवन छै ओहिमे एकटा मीटिंग राखलहुँ, आ जे कोलका कार्यक्रम, आजुक कार्यक्रमके कोना बेस्ट कयल जाय, तऽ ताहि लेल जे छै से हमसब साहित्यकार सब ओहिमे जुटलनि। आ एकटा आइ बात बनल जे आइ एना हमरा सब करब। बहुत काज भऽ रहलैए, किछु बात भीतरमे कार्यक्रम होमऽ जा रहल छै, ओहिमे जे छै से वीरेन्द्र झा पहुँच चुकल छथि। हम अहाँके बतबैत चली, आ वीरेन्द्र झा मैथिली विभागके विभागाध्यक्ष छथि पटना यूनिवर्सिटीके, आओर ओ मैथिलीके बोली मानिके ओहिपर बात करऽ जा रहलखिन यऽ। ई मतलब कतेक दुर्भाग्यपूर्ण गप छै हमरा लोकनिक लेल, ई सोचि सकै छी। लेकिन शत्रु, मूल शत्रु वीरेन्द्र झा नहि छथि, ई बातके हमसब बढ़िआँसँ बुझि रहल छी। हमरा सब पर बेर बेर हमरा सबके स्वाभिमान पर चोट कयल जा रहल यऽ, गारि देल जा रहल यऽ, कहियो दैनिक जागरण द्वारा, कहियो पटना बीट्स द्वारा, कहियो प्रकाश जावड़ेकर द्वारा, भारत सरकार द्वारा। तऽ ई एकटा बहुत जे छै से अभद्दापूर्ण काज छै, आ हमसब ताहिके विरोधमे जे छै से ई कऽ रहल छी। हमसब कऽ रहल एना कऽ सकै छलियै जे वीरेन्द्र झाके भीतर नहि जा दैतियै, हुनका सङ्गे हिंसात्मक काज करितियनि, मारि पीट करितियनि, तथापि ओ एकटा अलोकतांत्रिक चीज छै। हमसब लोकतंत्रमे छी आ चाहि रहल छी, लोकतंत्रमे बहुत आस्था रखै छी आ चाहै छी जे लोकतांत्रिक ढङ्गसँ काज होइ, तेँ हमसब ओ नहि केलियनि। कहलियनि जे ओ अपन बात रखै, तऽ हमहूँ सब अपन विरोध रखै छी। ठीक ओहिना जेना भगत सिंह चाहितथि तऽ जे छै से संसदमे लोकके मारि सकैत रहथिन, लेकिन ओ बम माटि पर पटकलखिन आ हुनकर ओकर जे गुण छलै ओ बहुत दूर धरि गेलै। बहुत लोक सब छथि। ठीक छै, हम फेर अबै छी अहाँ लग, बातचीत करै छी। एहिके बाद हम कोशिश करब जे एकटा एकटा 20 सालके जे छै से 18-20 सालके एकटा लड़का सागर जकर नाम छै, ओहि प्रोग्रामके कोऑर्डिनेट करै छै। हम कोशिश करब जे ओकरासँ बातचीत करी आओर देखै छियै जे सागर आखिर की कोन तरहक जे छै से ई संकल्प छलै। सागर हमरा सङ्गे मौजूद अइ, एकटा छोट सन बच्चा। आओर सागर कने एम्हर आबि जाउ, पिक्चर कने बर्न कऽ रहल छै, एहि साइडमे आबि जाउ। जखन ई प्रोग्राम के अहाँ सोचलहुँ जे हमरा एहि तरहक काज करबाक अइ, केहन दिक्कत जे छै से अहाँके मोनमे आयल? नहि, दिक्कत किछु खास नहि एलैए कि तऽ जे साहित्यकार लोकनि पटनामे छथि आओर जे जे मैथिली अनुरागी छथि ओ खुलिकऽ सामने फेसबुकपर अयला आओर इनबॉक्स तिनबॉक्स सेहो भेलै। किछु गोटे छथि दूर छथि लेकिन भावनात्मक रूपसँ जुड़ल छथि हमरा सबसँ, ओसब केला जे एहि तरहक बात हमरा सबसँ अथी करऽ स्टार्ट करऽ, तऽ शुरुआत केलियै आओर लिखलियै। आओर साहित्य जे साहित्यकार सबके सेहो एहिमे बहुत बढ़िआँ योगदान छनि, ओ कोनो परेशानी नहि भेल हमरा सबके। हमसब अपन बलबूते ठाढ़ भेल छलहुँ। हमरा भेल कि हमसब एम एस यू पटना जे छै से एतेक स्टैंड लऽ सकै छी जे मतलब किछु हिला सकै छियै, तऽ वएह छै। तकर बाद साहित्यकार लोकनि सब अयला शुरू भेला। 9:30 बजे समय रखलियै, लोकसब अचानक जुड़लखिन। एहि तरहक हमरा सबके गुंजाइश नहि लागल जे ई माहौल एहन पकड़ि लेतै, आओर एक छोट सन शुरुआत एगो बढ़िआँ प्रयासके रूपमे आओर बढ़िआँ संघर्षके रूपमे एगो इतिहास सन मोड़ल जा रहल छै। तऽ देख सकै छियै अपने जे बच्चाके एखन तक ठीकसँ मौसके पबही जे छै से नहि एलैए। अविनाश भारद्वाज हमरा सङ्गे छथि। अविनाश, अहाँसँ हम चाहब जे किछु, चूँकि अविनाश काफी सक्रिय छथि, मिथिला स्टूडेंट यूनियनके एकटा सशक्त पदाधिकारी छथि आ तकरा बाद जे छै से एकटा मजबूत आवाज बनि रहल छथि जमीन पर। अविनाश, ई जे विरोध प्रदर्शन छै, केना देख रहल छी जे एहिमे एक दिस एकटा बच्चा जकरा मोछके पमही नहि अबै छै, तऽ दोसर दिस जकरा नमहर नमहर दाढ़ी छै, ताहिके बाद पकलाहा दाढ़ीवला सब सेहो छै, तऽ कुल मिलाकऽ सब एजके जे छै से एकटा मिश्रण एहिमे कथाकार अशोकके हम देख रहल छियनि, ओहिके बाद डॉक्टर रामानन्द झा रमन छथि, एहिमे कुणाल छथि, तऽ केहन लागि रहल अछि, मतलब एतेक गोटाके सम्मिश्रण अगर अहाँके भेट रहल अछि? देखियौ, जब ई प्रश्न एलै कि भाइ बोली छै, तऽ हमसब सोचलियै के कहै छै, तऽ कहलकै दैनिक जागरण कहै छै। तऽ बड़ा आश्चर्य लगलै कि दैनिक जागरणके बड़का बड़का एहिमे आलेख छपल छै कि संवैधानिक भाषा छै। तऽ हमरा सबके दिमागमे बस एकमात्र प्रश्न एलै कि एतेक हिम्मत केना भऽ गेलै दैनिक जागरणके कि कऽ देलकै। जब हमसब रातिोमे सागर जी से बात भेलै तऽ सागरो जी इएह बात कहै छलखिन कि हिम्मत केना भेलै। प्रश्न ई नहि छै कि बोली कहि देलकै, प्रश्न ई नहि छै कि भाषाके अपमान कए देलकै, प्रश्न ई छै कि हिम्मत केना भऽ गेलै आओर बार बार भऽ रहल छै। कखनो प्रकाश जावड़ेकर जीके देखबै केंद्रीय मंत्रीके स्तरसँ, कखनो देखबै बिहार सरकारके स्तरसँ, कखनो देखबै दैनिक जागरणके स्तरसँ। तऽ हमरा सबके लागै छै कहीं ने कहीं कोनो ने कोनो स्तर पर जानि बुझिकऽ हमर सबके बोलीके, हमर सबके भाषाके, हमर सबके संस्कृतिके आओर हमर सबके जे नॉर्थ बिहारके जे लोक छै, मिथिलाके जे लोक छै, एकरा दोयम दर्जाके ट्रीट कऽ कऽ एकरा लेबर जोन बनबैके कोशिश कऽ रहल छै, ताकि एकर संस्कृति भाषा खत्म भऽ जाय आओर ई पूरा देशमे पलायन कऽ कऽ लेबर बने। एकरे खिलाफ हमसब एतऽ ठाढ़ भेलियै। बहुत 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 धन्यवाद अविनाश अहाँके। कथाकार अशोक छथि। सर, अहाँसँ चाहब जे कनि एक रति अहाँ उठि जाइ, किछु बातचीत जे छै से हिनको करबनि। आओर हिनको हाथमे जे छै से एकटा तख्ती छनि, ई इहो जे छै से मांग कऽ रहल छथि। दिल्लीमे जे छै से हमरा सब बातचीत केने छलहुँ एखन विगत मास, और एक बेर जे छै से फेर भाषाके अस्मिताके लेल, जेकि हमरा सबके संवैधानिक दर्जा भेटब 15 वर्ष भऽ गेलै, ताहिके बावजूदो जे छै से हमसब लड़ाइ लड़बाक लेल बैसि रहल छी और विभीषण घरेमे अइ, की कहऽ चाहबै? यौ देखू, ई तऽ जानि बुझिके खुष्टम ख्याल जे छै से जानि बुझिके हमरा सबके भाषाके आ सब किछु बुझिके जानिकऽ ई हमरा सबके अपमानित करबाक लेल कहू जे छै से, आ ई खाली जागरणके गप नहि छै, ई पूरा बिहार और बिहार सरकार, बिहारके जे सत्ता छै तेकर सबके मिली भगत छै। एहिमे जागरणके जे छै से मने ई औकात नहि छै एकटा कोनो अखबारके जे हमरा सबके एना एहन तरहके शस्त्र साहित्योत्सवमे आ तखन फूटसँ बिन भाषा बोली भाषा सुन से दऽ देतै। एहिमे निश्चित रूपसँ सत्ता पक्षके जे छै से एहिमे मिली भगत छै और जानि बूझिके लगातार मैथिलीके अपमानित करबाके, जखन कि अष्टम अनुसूचीमे मैथिलीके स्थान छै, एते प्राचीन हमर भाषा अछि, सबटा अछि, तखन ओकरा हिन्दीके बोली कहिकऽ, हिन्दीके बोली कहिकऽ जे छै से एहिठाम अपमानित करबाके एकदम साजिश छै। एहि हिसाबसँ ई संवादी कार्यक्रम नहि छियै। एहिमे कहल गेल छै जे बिहार संवादी, ई संवादी कार्यक्रम नहि, ई फसादी कार्यक्रम छै जानि बूझिकऽ। और एकर हमरा सबके विरोध जे छै, हम सबसँ पहिने अहाँके विभूति आनंद जी एकर विरोध कयलनि और ओ कार्यक्रम हटा देल गेलै, मैथिलीके हटा देल गेलै। लेकिन फेरसँ एकटा प्रोफेसर वीरेंद्र झाके लऽ के हुनका मिलाके केना ने केना ई कार्यक्रम जे छै तऽ और क्रोधित करैके, उकसबैके जे छै से दैनिक जागरण जानि बूझिकऽ। और एहि सङ्गे एकटा बात जरूर छै जे हमरा सबके दैनिक जागरण हमरा सबके एकटा मौका देलक, बिल्कुल हमरा सबके संगठित होइत। हम सबके आइ किया एना केलक दैनिक जागरण? एहि दुआरे केलक जे हमसब संगठित नहि रहलहुँ हेँ, प्रतिरोध नहि केलहुँ हेँ, और तेँ ई स्थिति तमाम जे छै खूबी और क्षमताके रहैत हमसब चूँकि सड़क पर नहि उतरै छी, जे एखनका भाषा छै बुझैके, सत्ता हो चाहे केओ होय, तऽ सड़क पर नहि उतरै छी, तऽ हमर सबके जे छै से जानि बूझिके एना करैए। और एहिमे बहुत बढ़िआँ बात भेलै दैनिक जागरणके, एहि दृष्टिसँ तऽ हम धन्यवाद दै छी जे हमरा सबके एकता और आपसमे जे छै से मिथिला स्टूडेंट यूनियन और सब गोटा मिलके जे छै से एकर विरोध जे कऽ रहल छथि, ई एकता आगू बढ़ल रहै। विभिन्न समस्या पर हम चाहब जे पटनामे जे छै से एकटा ने एकटा जे छै से एहन एकटा कोर कमिटी जरूरत पड़ला पर अचानक जे छै से एहि तरहके जे कोनो सड़क पर उतरैके काज होइ छै, आन्दोलन करबाके काज होइ छै, प्रतिरोध करबाके काज होइ छै, तऽ ओहि लेल अलगसँ एकटा सब संस्था मिलाके एकटा कमिटी हेबाक चाही। एहि दुआरे चेतना समिति अथवा आओर दोनो कोनो कार्यक्रम छै ओ सब मोटा मोटी सांस्कृतिक कार्य लऽ कऽ छै, लेकिन आन्दोलन वाला काज जे छै ताहि लेल पटनामे जे छै से आब आवश्यक भऽ गेलैए जे सब संस्था मिलाके एकटा कोर कमिटी। हम कथाकार अशोकसँ जे छै दूटा सवाल पुछबनि एके सङ्गे। पहिल सवाल ई जे अहाँके नहि लागि रहल अइ जे मैथिलीमे मीडिया नहि हेबाक कारण, या फेर एक बेर फेरसँ वएह चीज कहै छी जे दिल्लीमे कहने छलहुँ हेँ जे 115 वर्षक इतिहासमे साहित्यकार द्वारा जे पत्रकारिता कयल गेलै, कतहु ने कतहु मैथिली पत्रकारिताके लेल ओ विनाशक भेलै। और दोसर जे मैथिलीमे जे केओ गोटा रचना करै छथि ओहिमे बहुसंख्यक रचनाकार सिर्फ और सिर्फ जे छै से अवार्डके लेल, सम्मानके लेल रचना करै छथि। दुनू जवाब चाहिए। हाँ, पहिल जवाब तऽ अहाँके कहब जे मैथिली पत्रकारिताके गप, मैथिली पत्रकारिता तऽ भेबे नहि केलै। बिल्कुल सही बात। मैथिली पत्रकारिता नहि भेलै। मैथिलीमे पत्रिका निकलै छलै, मैथिलीमे एक्चुअली ओकरा सुकांत सोम जी कहने छथिन आ से हमहूँ मानै छी, साहित्यकारिता भेलै, जकरा अहाँ साहित्य और पत्रिका दुनू मिला कऽ ओकरा कहि सकै छी। तऽ साहित्यके जे छै से ओहि लऽ कऽ साहित्यके विकास भेलै एक्चुअली। लेकिन एकटा बात छलै, पत्रिका तऽ हिन्दिएके जे छै से एहिठाम आर्यावर्त और इंडियन नेशन हमर सबके जे पत्रिका छलै, आइ जे हम कहै छी, आइ जे हमर सबके इंडियन नेशन और अहाँके आर्यावर्त रहितै, आइ हमर सबके ई हाल नहि होइतै। ओ हमरे मैथिल जे छै से एकरा नष्ट कऽ देलक। अहाँ ओहिठामसँ आबि कऽ एहि बातके अहाँ देखियौ जे छै से ई दर्द हमरा सबके भीतर नष्ट कऽ देल गेल। ई साजिश छै लगातार जे छै से आइ जे इंडियन नेशन रहतै, एहिठामके कोनो पत्र अखबार जे छै से हमर सबके बातके कवर नहि कऽ रहल है, हमर सबके आवाज ओहिठाम हिन्दीमे नहि जा रहल है। एकदम अहाँ ठीक कहै छी, हमर सबके अगिला कदम एकदम से अपन मैथिली पत्र जे छै अखबारके हेबाक चाही। जाबे हमर अखबार नहि हैत, हमर आवाज जाबे नहि हैत, ताबे हमर के आवाज आन हिन्दीवला कोनो पत्रिका सुनैवला नहि अछि। एकटा दैनिक जागरणके गप नहि छै, सब अखबारके इएह हाल छै मोटा मोटी। दैनिक जागरण लगातार आइए नहि मैथिलीके न्यूज नहि छपैए कहियो। चेतना समिति मैथिलीके कोनो कार्यक्रम जे होइ छै तकर एकदम विद्वेष छै दैनिक जागरणके। आन अखबार हमर हिन्दीके छपितो अइ, लेकिन दैनिक जागरण शुरूसँ छै, एकर इतिहास छै। एक गप। दोसर हम गप कहै छी जे छै से जे ई बात एकटा हमरा बहुत नीक नहि लगैए जे साहित्यकारके विरुद्ध जे छै से सब गोटा मिलकऽ जे छै से एकटा साजिशके तहत, देखियौ साहित्यकारके जे काज छै तकरा अहाँके बुझऽ पड़त। साहित्य सेहो अपन एकटा मनुख होइ छै, ओ साहित्य लिखै छै। सबके जे अहाँ कहि रहलियै एके हाथे जे ई पुरस्कारे टा लेल लिखलैए, तऽ कदाचित इहो ने भऽ सकैए जे केओ सभगोटा बहुत गोटा धीरे धीरे लिखनाइ छोड़ि दी। हमरा सन लेखक तऽ जरूरे लिखनाइ छोड़ि दे, किया तऽ हमरो लगैए जे हम जे लिखै छी से पुरस्कारे लेल लिखै छी। तऽ अपने देख सकै छियै जे रोइयाँ जकरा कहै छै ठाढ़ भेनाइ, रोइयाँ भुलकि गेल आओर कथाकार अशोक जे छै से बात करैत करैत कानऽ लगलथि। ओ एहि दुआरे कानऽ लगला जे इंडियन नेशन आओर आर्यावर्त, जे एक समयमे आर्यावर्तसँ पैघ जे छै से कोनो हिन्दीके अखबार नहि छलैए, देश स्तरपर कहि रहल छी। इंडियन नेशन जे छै से अंग्रेजीके एकटा प्रतिष्ठित अखबार छलै आओर वएह मीडिया हाउसके जे छै से मिथिला मिहिर सेहो छलैए आओर किछु पत्रकारिता ओहिमे जरूर भेलै, एहि दुआरे जे ओहि हाउसके हिन्दी छलै, अंग्रेजी छलैए। लेकिन ई हमर अपन व्यक्तिगत मानब अइ जे जहिया मैथिली पत्रकारिता समृद्ध भऽ जेतै तहिया तमाम तरहक चीजके जे छै से निष्पादन ओतहिए भऽ जेतै। एहि दुआरे जे साहित्यकारिता कऽ कऽ जे छै से आन्दोलित नहि कयल जा सकैए। अहाँके सत्तासँ सरोकारके बीचमे जे समन्वय बनेबाक जे चीज छै ओ पत्रकारिते करतै आओर एहिमे जरूरत छै जे हमरा सब सन जे किछु बताह, जे किछु पढ़ल लिखल जे लोकसब छै पत्रकारितामे खास कऽ, तकरा सबके एनाइ जरूरत छै। कारण अहाँ कोनो भी मीडिया हाउसके देख लियौ ताहिके टॉप ग्रेडसँ लऽ कऽ चपरासी तक मैथिल भरल छै। इनफैक्ट कहि सकै छी जे हिन्दी मीडिया जे छै, चाहे ओ पत्र हो, पत्र पत्रिका होइ या कोनो चैनल होइ, सबटा मैथिलके द्वारा संचालित कयल जा रहल छै। लेकिन जखन ओहिमे मैथिली हुनकासँ मैथिलीमे अहाँ किछु काज करबाक अपेक्षा करबनि तऽ हुनकर पिताजीके नामके सरनेम सेहो बदलि जाइ छनि आ बेटाके नामके सरनेम सेहो बदलि जाइ छनि। खैर, एकरा बाद जे छै से किछु आओर व्यक्ति छथि, हुनकासँ सेहो हम जानऽ चाहबनि केहन तरहक जे छै से मोनमे कचोट एहिठाम एहि रौदमे जे छै से अहाँ सब कनि एम्हर आबि जाइ एकरत्ती। हँ, एहि रौदमे अहाँ सब ठाढ़ छी, केहन लागि रहल अइ आओर किया ठाढ़ छी से हम जानऽ चाहब। हम पहिले परिचय दी, कुमार गगन, भंगिमाके अध्यक्ष छी। हमसब तऽ 32-33 सालसँ नाटक कऽ रहल छी आओर मैथिलिएमे केलहुँ, सब दिन मैथिलिएमे करैत रहलहुँ, पटनामे करैत रहलहुँ आओर अपन भाषाके लेल सब दिन लड़ैत रहलहुँ। बहुत अब स्कोप दोसरो ठाम भऽ सकै छै, लेकिन अपन मातृभाषाके अनुराग रहल जेकि हमसब मैथिलीमे नाटक केलहुँ जाहिसँ कि अपन भाषाके समृद्ध होइ। हमसब बहुत अहूसँ पहिले आन्दोलन भेलै जाहि टाइममे BPSC सँ मैथिलीके हटायल गेलै, ओकर हमरा सबके अखनो तक भुक्तभोगी छी हमसब जे हमरा सबके BPSC सँ हटायल गेल। ओहि टाइममे हमसब स्टूडेंट रहू, इएह रोडपर निकललहुँ। आइ दोसर बेर एहन भेल अछि। बहुत दिनक बाद संघर्षसँ मैथिलीके अष्टम अनुसूचीमे भेटलै। आइ देखै छियै जे बहुत लड़का सब ओहिसँ BPSC करै छथि, UPSC करै छथि। हमर सबके नाटकमे बढ़ि रहल अइ, सब किछु भऽ रहल अइ, मुदा अभी बीच बीचमे एकटा सायास प्रयास भऽ रहल छै कि एकरा बोली कहि कऽ अपमानित करी, नीचाँ देखेबाक प्रयास भऽ रहल छै। तऽ मोनमे बहुत पैघ मतलब एकटा अपमानजनक महसूस भऽ रहल कि अन्दरसँ एकटा आक्रोश भऽ रहल अइ कि जेकि ई जहन एतेक हमरा सबके संवैधानिक मान्यता भेट गेल, एहिके बावजूद आब ओकरा बोली कहि कऽ एकरा साजिशके तहत एकरा हमरा सबके नीचाँ देखेबाक एकटा प्रयास अइ। आ ओहिमे दोसरके की कहबै, हमर सभक जे किछु ओहिमे लोक छथि सेहो ओहिमे सपोर्ट करै छथिन, चूँकि हुनका अपना व्यक्तिगत किछु लाभ बुझामे आबै छनि, चंद किछु लाभके चलते एकरा नहि तऽ आइ पटनामे एतेक मैथिल छै नहि लोक आबि रहल। बिल्कुल निश्चित रूपसँ ई एकटा दुखद विषय छै जे चंद किछु लालचके कारण जे छै से एकटा षड्यंत्रके तहत जे छै से एहन एहन तरहक जे छै कुचक्र रचल जा रहल छै, जाहिमे हमरा घरक लोकसब सेहो छथि आओर बहरबैया जे छै से तऽ ओ तैयार बैसले छथि जे केना हिनकर घर जे छै से फुटतनि आओर हमरा सब जे छै से एहिके लाभ उठायब। वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पटना।